जय मिथिला जय मैथिली। हम रामलाल सब गोटे के गोर लगै छी। नया साल 2025 का खूब शुभकामना बधाई हो। खूब खाओ खूब पीऊ और खूब एंजॉय करू। तो कुछ कभी फेंकना हम कहबे नहीं है कहीं ना रहे ना। हमरो तरफ से नव वर्ष 2025 के शुभकामना और सब एंजॉय करे जाए जाओ, खूब खाए पियो जाओ जाओ, नया साल के धूमधाम से बनबे जाए जाओ। बुझलक? हाँ बुझलिए। ठीक है ना? सब बढ़िया जगह बुझ लिया। खूब एकदम से एंजॉय करवा के ढेर रास एंजॉय करवा के खूब खाओ खूब मोटाओ एकदम हैप्पी रहू। हैप्पी न्यू ईयर 2025। जय मिथिला जय मैथिली। महुआ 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 अंगूरी है मस्त जाने, एक नजर में तीर मारो तो दोसर जवन में जवानी। अंगूरी अंगूरी ए अंगूरी मेरी लाडली अर्धांगनी। वाह दिल को अब बाहर में जे पियत रहिए घरों में ना जे करबे तो केना हेतै। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। देखो तब घर में जब बाल बच्चा देखत त की वो सब एना सिखत ना। हाँ सुनू ना, नीक से बैठू, एतऽ बैठू। हिनिया ना की कहै छी? आप मेरे अर्धांगिनी हो। क्या हो? त की भेलै? एकटा बात बुझै छ, दारू के रस जब शरीर के अंग अंग में भींगे छे, जते अहाँके कीड़ी सब रहै छै सब साइड लागि जाइ छै। अहाँ दुबरायल छी ने, अगर अहाँ कनी कनी के कनी कनी के कनी कनी के अगर ले लिए, अहाँके चेहरा पर 4 मील शरीर के इंच बे इंच भए जायत। बा हमरा एहन बे इंच नहीं बनेने छै, हम पातरे ठीक छियै। कने हंस का कहू कने सैट का कहू, हंस का फिस का करै। बात सुनू ना की मैं शराबी नहीं। त कथी छियै शराबी नहीं छियै? हम जे छै ना अहाँ का दारू जे छै ना, दारू के स्वादे कुछ और छै। अंगूरी कहै छी ना अंगूरी, त अहाँ पीने छी त अहाँके स्वाद था य। ई अगर अहाँ पीबै, हम त पीते छी, हमरा नफा या घाटा से त हम जानै छी तब न पियै छियै। खप के पी ना घुसकुन हम ना, हम एतै ठीक छी ना घुसकुन। यार एकटा बात कहू त की अपना आर का दुनू गोटा जीवन साथी छियै कि नहीं छियै? हाँ छियै। त की भेलै? त जब जीवन साथी के मन नहीं बुझलकै, मरम नहीं बुझलकै, त जीवन साथी कथी के भेल? त हम सब मरम बुझै छी ना, अहाँके सब कुछ में साथ दै छी ना। ई हमरा नहीं हाथ पिएला। सुनू ना की अगर अहाँके हम जे मरि जेबै तऽ अहाँके बड़ नीक हैत। तऽ अहाँ मरबै किया? अहाँके हम मरै लए देब तब ने मरबै। हाँ ताहि दुआरे हमर खुशीमे अहाँके खुशी। अथी यौ ने यौ की कहै छी? आओर घुसकू ने भेलै ये, कहू ने की कहै छी? मेरी तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। हाँ खूब अहाँके दिल में मकान कर देलक। मैंने भी अपना दिल ये जान तेरे नाम कर दिया। सुनो ना की मधमालेर दादू दारू मधमालेर मध मसा जेना सेंट वेगळे प्रकार के निकलैत रहै छै। एक चुस्की मात्र लियो ना। हमरा नहीं हाथ ये प्लीज। नहीं नहीं हमरा नहीं हाथ प्लीज my dear darling, एक चुस्की मात्र, एक ठोप बस हमर बात जवान रख दियो। तकर बाद नहीं। एके रति रे एक चुस्की आ प्लीज आ डार्लिंग कनी एने घुसकू ना। हां लाउ हम अपने मजे कुछ नहीं नहीं अपना से बेसी ढारा जात। एक चुस्की एक चुस्की। वाह हमरा नहीं आग पीला हमने पी। सुनू ना कना पी लै छियै कना। अब अहाँ का जते भी कंठ ला गर्रा फर्रा है धात सब सर्रा पर माठा सुर्रा। भाई ये पूरा गरम गरम लगे छै कंठ में। गरम गरम नहीं अब दोसर बेर जे देबै तो नरम नरम धीरे धीरे नरम नरम आ पूरे दे फेर गरम फेर मस्ती फेर चुस्की। आ हाँ मेरी डार्लिंग आइए दारू पीबै नहि तऽ जीबै केना। अहाँ जे छै मखान मनक्का किचमिच दालचीनी खेबै लगैत लगैत 100 2 बरिस 3 बरिसमे शरीर हो जायत। लेकिन ई कालसँ अहाँके शरीरके कुछ रंगे बदलि देत। हाँ थोड़ा हल्का सा हल्का प्लीज लिया हल्का मारो चुसी चुसा के दरा। हाँ बा केहन लगै छै लगै छै किछु बढ़िया। हाँ ये आप कनी नीक लगै आप नीक लगै ये। सुनू ना की ए ने घुसकू नि ए लाज कथी कहै छौ के छै एहिठिना की कहू। हम और अहाँ एना करू ना एना करू ना एना एहि हाथ से करू न यार। हम और अहाँ कहियो ना अहाँ अहाँ हम और अहाँ दारू के इतिहास रचि देबै। दारू के इतिहास रचि देबै आ जब इतिहास रचि देबै कहि तऽ की ये कहू ना तऽ रचि देबै तऽ की हेतै। थोड़ा और कनि लिअ तऽ एके बेर वाह। हाँ ये हम लगा फूल कुमारी फूल कुमारी आ कैसी रे। Ramlal is Phul Kumari is drinking drinking okay. ई की कह रहल छी ई देख ले शराब दारू शराब के माया दुनू भरानी लै छै। हमरा जकाँ दुनिया में कोई मातबर कोई हीरो हीरा लाल ना एको पैसा शरम नाम के चीज नहीं छो। जेहने तू छी तेहने तोहर बहुरिया छो। आइ की करै छी ई नीक लागै छौ दो प्राणी पियै छी तऽ रौ राख कम से कम राखबो कर हमरा सामनेयो टा में राख। इज्जत प्रतिष्ठा के देखी कतऽ छी हमर बाप की रहे हम की छियै। आ तोहर देखतो तोहर बेटा हमर बाप मंजन रहे आ तकर बेटा दारू पिया पुतोह दारू पिया सएह ना नहीं। हाँ की धत तेरी के को पैसा लाज नाम के चीज नहीं छौ तोरा। भैया बकललहा कहीं का भैया भैया करे छ तू तो हमरो नाश केला बर्बाद केला। पीबे करे छ त पी ना लेकिन बहुरिया के जे लग में लाके बैठल छी लोग की कहतो। अखनिए जे कोनो से धिया पुता चलाबो तोहर पापा पापा केना की कहते my बाबू दारू पी रहल छै संग में बैठ के तकर इज्जत के ठेकान छौ गोरती। भैया मुझे सुनो भैया भैया करे छी हमार जिंदगी पर बहुत बड़का भारी गुलाब के फूल रोपली। काली बहुरिया तोरा टेरतो संग संग जे दारू पिए छै ई तोरा टेरतो तोरा त तौल लतो। हम नहीं पीबै दारू यहाँ हमरा जबरदस्ती पिया दे। काली बहुरिया तोरा तौल लतो तू जे कभी तोहर कहल नहीं करतो कियाक संग संग तू ओकरा बिगाड़ रहल छी अखनी। भैया हम ये खेलिए से पेलिए ठीक है हमार बाबू जे रे मैया ने अब बेटा दारू पिया ठीक है केने छी दारू के लत लग गेलै भैया कतबो छोड़बे छियै छुटबे न करे छूट जेतै। ताहि दुआरे कहलियै कनियो के पिया दै छियै जे हमर संग पुरतै। बहुत बकलला ना त कनिया भेटलो तोरा। दारू पीना कोनो बढ़िया चीज छियै नहीं गो बा। ऐसे नीक तू दूध दही खो। दारू पी के आबैत रहै छै नीक आदमी सब बातो न करैत रहै छै। हां त वएह बात न कहै छियौ पूजीलाल भैया। अरे पूजीलाल भैया अरे ऐसा नहीं पीबी दारू। भैया पूजीलाल भैया आदमीये भगवान बन के आबै छै लोक के। हम तऽ भागे भेलो, हम तऽ भागे भेलो जे तोरा ठीक चलि एलियो, देखलियो दुआटा करे। पूजीलाल भैया दुआटा तऽ बिगड़ल चल जाइत रही। हर दिन से भेलो भेलो ले ले नहीं पिया दारू नहीं पिया। हमरा सबसे बेसी चोट लगलो पूजीलाल भैया दुईटा बात भैया। हमर बाप ठीके मान जान चले, आइ काल्हि हमरा दुआरि पर जे छै से लोग आबै छै तऽ हेप के आबै छै। और एकटा बात कहली जे धिया पुता देखतौ तऽ तोहे नकल करतौ, ठीके कहली। आइ तोहर बाप मान जान रहे तऽ 4 गोड़ा आबैत रहे, तोहा ओकर बेटा दारू पिया भागली तब ने तोरा लोग हेफै छौ। माफी मांगू आब कहियो न पीबै भैया। दारू पीना ठीके छै, दारू पीना कोनो बड़का चीज नहीं छियै। दारू के सटा में तू दूध दही खो ना, माछ मांस खो, दारू कोन चीज छियै? दारू तऽ जान लै वाला चीज छियै। भैया हमरा इतना 2-1 दिन भोजन कए ले भैया हमर सब ठीके छै, कए लेबै दोसर दिन कए लेबै, लेकिन दारू छोड़ि देली ना। छोड़ि देबै भैया। दारू जब तू छोड़ि देबी तकर बादे हम तोरा भोजन करबू। नहीं पीबै नहीं पीबै। एक बोतल का अरे ना ना जो फेंक दिया भैया। कोना फेंक दिया धई ना भैया, सामने में भाड़ा दे हरा। नहीं नहीं पीबी ऐसा रामलाल कहियो ना गो भैया, हमरा दिल में बड़का भारी ज्ञान दे ले लोग हो। ले ले ऐसा दारू तारू नहीं पिया। नहीं पीबो भैया। ले एक दिन लेकिन भोजन करिया भैया। तू दारू छोड़ देबही ना जहिया कलही हम छोड़ देलिया कलही ना, काल्हि आबै छौ तोरा ठीक खेबो। ठीक ले भैया उठू उठू। दर्शक मान भाव लोकनि, दारू पीनाइ बहुत खराब बात छै से सब बुझै छै, लेकिन हमरो से कोई खराब हेतै जे अपना कनियोके दारू पीबै छलै। पूजीलाल भैया आबिके बहुत बड़का भारी ज्ञान वर्धक बात कहलकै और झटका देलकै कि नहीं ये? हाँ ये ओकर बदौलत आइ से हम दुनू प्राणी कसम खाइ छियै दारू मदिरा एक बूंद भरि हम अपना शरीर के भीतर नहीं जा देबै। और अपनियो सबसँ विनम्र अनुरोध करै छी, कृपया दारू नहीं पियब, नहीं तऽ बहुत क्षति हैत कि नहीं ये? हाँ ये। धन्यवाद।